नेपाल के संविधान 2072 में मौलिक हक तथा अधिकार के संबंध में धारा 35 में स्वास्थ्य संबंधी व्यवस्था कयल गेल छै। प्रत्येक नागरिक के आधारभूत स्वास्थ्य सेवा निःशुल्क करऽ के व्यवस्था कयल गेल छै। ई व्यवस्था यथार्थ में धरातल पर कतेक लागू भऽ रहल छै? खास कऽ कऽ दुर्गम क्षेत्र में विपन्न समुदाय आ आम जनता के पहुँच स्वास्थ्य केंद्र तक कतेक छै? ई प्रभावकारी कतेक भऽ रहल छै? एहि बेरक जनमंच यह विषय पर। जनमंच में अमित ठाकुरक नमस्कार। नेपालक संविधान 2072 स्वास्थ्य सेवा में हरेक नागरिक के समान पहुँच के हक निर्धारण केलक अछि, लेकिन व्यवहार में एहिमे कमी कमजोरी देखल जाइ छै। पहुँच वाला सब राज्य के कोष प्रयोग कऽ कऽ देश तथा विदेश में स्वास्थ्य सेवा के सेवा लऽ रहल अछि, तऽ निमुखा गरीब जनता एखनो धरि स्वास्थ्य चौकी तक चाहे विभिन्न अस्पताल तक नहि पहुँच सक रहल अछि। जागरूकता अशिक्षा के कारण ग्रामीण क्षेत्र में घरे में रहि कऽ बीमारी सबके इलाज करऽ के अवस्था एखनो देखल जाइ छै। स्वास्थ्य केंद्र सब में गरीब तथा विपन्न तथा उत्पीड़ित समुदाय के पहुँच केहन छै, तऽ एहिमे सुधार केना कऽ कऽ आनल जा सकै छै? एहि बेरक जनमंच यह विषय पर हमसब आइ जनमंच के बहस में आमंत्रित केने छियै जनकपुर अंचल अस्पताल के medical superintendent doctor Nagendra Prasad Yadav ji, तहिना धनुषा जिला जनस्वास्थ्य कार्यालय के निमित्त प्रमुख दीपेंद्र कुमार राय तथा महिला स्वयंसेविका अनिता श्रीवास्तव जी। शुरुआत मेसू डॉक्टर साहब से करऽ चाहै छी। नागेंद्र जी, अस्पताल में एखन उत्पीड़ित वर्ग चाहे विपन्न समुदाय के पहुँच जँ यदि कही कतेक देखल जाइ छै? संविधान में लिखा गेलै जनता के जे है शिक्षा और स्वास्थ्य मौलिक अधिकार है, तो जही दिन घोषणा भेलै वही दिन से यदि विपन्न वर्ग है, पिछड़ल वर्ग है, जनजाति है, मधेसी है, महिला है, ओहि सबके अपने के जे है किस्म के जे है आइडेंटिटी कार्ड होइके चाही। वो आइडेंटिटी कार्ड मिला के बाद राज्य के द्वारा उनका कौन कौन सेवा अस्पताल से दिल जाए, हेल्थ सेंटर से दिल जाए, जन स्वास्थ्य से दिल जाए, मतलब आसान काम। हम उदाहरण के लिए कहै छी कि एकटा गरीब आदमी कोनो धोखा, गरीब के घर से जब धोखा से बाहर निकलै छै दरवाजा से, ओ चिंतित रहै छै कि हम कोन अस्पताल में जाउ, कोन हमरा लऽ जाए, केना हम जाए। ई समस्या सबसे बड़ा देखै छियै उनका सबके। एहिके कारण हेतै है शिक्षा के कमी है। स्वास्थ्य शिक्षा के बारे में जन चेतना चलना जरूर बहुत ज़्यादा जरूरी है। और जब चलै छै तऽ उनका जे है स्वास्थ्य उपचार के लेल मान जानो कोनो दूर से लोग अबै छथिन, जनकपुर अंचल अस्पताले के उदाहरण अपने के दै छै, तो उनका लगै छै कि हमरा जे है से 500 रुपया खर्च होतै कि 1000 रुपया खर्च होतै, अनोन अन्योल में रहै जबै तऽ हमरा ट्रेवल जे यात्रा जब करबै तऽ हमरा बसमे कते भाड़ा लागतै, 500 रुपया ओ लेलथिन, बसोमे वएह अवस्था देखल जाइ छै। एहिके बाद जे है से यदि हम अस्पतालमे गेलियै, एक दिन दू दिन हमरा रिपोर्ट करैमे डॉक्टर कहलथिन नहि एक दिन अहाँके लेट लागत, यदि रहैके पड़लै तऽ ओ रातिमे जे है से ओकरा रहैके अवस्था तेहन हो जाइ छै कि हमरा फेर खाबै कतऽ, सुतबै की, कते पैसा होटलमे लेतै, कते खानामे लगतै, व्यापक किस्मके ओकरा मनमे जे है चिन्ता सब जे है ग्रसित रहै। यही लेल सब जे है से अपनेके इच्छा से स्वेच्छा से जे है से अपनेके स्वास्थ्य सेवा संस्था तक पहुँचैमे उनका ई विघ्न बाधा सब बात कयल जाय तऽ ओतेक नहि देखल जाइ छै स्वास्थ्य केंद्र तक के बात यदि करी तऽ अभी ओहिमे जे है से बहुत कमी छै। दीपेंद्र जी, ग्रामीण भेग के जखन स्वास्थ्य केंद्र सबके बात करी तऽ ओतऽ भौतिक संरचना से लऽ कऽ चाहे जनशक्ति के अवस्था की रहल छै एखन ग्रामीण भेग के जँ यदि बात करी? अखन जे छै पहिलेके अनुपातमे ओहिसँ पहिले छलैए बहुत नीक छलैए जे जनस्वास्थ्य अन्तर्गत छलै, जे जनस्वास्थ्य जे है अपना प्रक्रिया अनुसार चलै छलैए, अहाँके सब कार्यक्रम सफल होइ छलैए। लेकिन जब ई प्रजातंत्र अयलाके बाद ई कहै छै अखन ई संघीयमे गेलाके बाद जनस्वास्थ्य आ हेल्थ पोस्ट आ प्राथमिक स्वास्थ्य केंद्र सब बुझू अलग अलग भऽ गेलै। पहिले एकटा जनस्वास्थ्य छलै जिला भरिमे, अखन जे छै 17टा भऽ गेलै, 18टा, अखन 18टा जनस्वास्थ्य भऽ गेलै। टोटल कार्यक्रम जे छै अहाँके गाँवपालिका नगरपालिकामे गेलै, जतेक कार्यक्रम छै जनस्वास्थ्य पहिले होइ छलै टोटल गाँवपालिका नगरपालिकामे भऽ गेलै। यहाँ तक कि अखन जनस्वास्थ्यके इहो अधिकार नहि छै जे एकटा हेल्थ पोस्टके कर्मचारीके हम दोसर हेल्थ पोस्टमे काजमे राखि सकै छी, सरुआ कऽ सकै छी, विदा सदर कऽ सकै छी। आओर पहुँचके सेवा सुविधा एक बात कहलहुँ हँ, ओ अखनो अहाँके छै 31 आइटम जे छै प्रत्येक स्वास्थ्य केन्द्रमे निःशुल्क, 71टा छै प्राथमिक स्वास्थ्य केन्द्रमे जे निःशुल्क दवा दऽ रहल छियै। जेना एहिठाम जिला हॉस्पिटल तऽ छैहे नहि, अंचल अस्पताल छै, शायद 83 81 आइटम कि 83 आइटम 71 हॉस्पिटलमे सेहो छै ओ निःशुल्क। अनिता जी, अहाँ सब महिला स्वयंसेविका छियै, खासमे महिला स्वयंसेविकाके काज आ कर्तव्य की की होइ छै? महिला स्वयंसेवकके कर्तव्य आ काज कहलिए अपने, बहुत बढ़िआँ बात कहलिए। 2063 सालसँ महिला स्वयंसेवक सब स्थापित छै। महिला स्वयंसेवकके जहिया नगरपालिका जिला जन स्वास्थ्य कार्यालय बजबै छै, पोलियोके अभियान होय, विटामिनके कार्यक्रम होय, अब खोप वार्ड सबमे स्थापित भऽ गेलै, तब सम्पूर्ण महिला स्वयंसेवक दीदी बहिन सब अपना अपना वार्डमे सहयोगी अनोमी सुनीता जी पुरियाबै छथिन, 1 से लऽ कऽ 16 वार्डमे तऽ उहे ड्यूटी करै छथिन। जाहि वार्डमे जकरा ड्यूटी भेल, जाहि 1 नम्बरसँ लऽ कऽ 16 वार्डमे, जेना हमरा 7 नम्बरमे छै, 7 नम्बरमे कार्यक्रम चलै छै तऽ हम 2 आदमी ओहिठमा स्थापित छियै, नीलू कर्ण जी आओर हम। तऽ हमसब अब पहिले तऽ घरे घरे जाय पड़ै छलियै, बहुत परेशानी करऽ पड़ै छलियै। जब अपना वार्डमे BCG, DPT, TT, hepatitis अन्य खोप सबके सुविधा अब अपने वार्डमे लेबऽके छै। एहि लेल अहाँ सब अपना अपना वार्डमे चलू। 7 नम्बर आइ 7 गतेके कार्यक्रम छै, अपना अपना बौआ सबके लऽ कऽ जे गर्भवती महिला दीदी बहिन सब छथिन ओ हुनको टीटीके सुविधा छै। तऽ हमरा सबके तऽ विशेष परेशानी करऽ पड़ल। अब करीब करीब 10 बरस पहिले ई बात छलै, लेकिन अपना अपना वार्डसँ सम्पूर्ण दीदी बहिन अपना अपना बच्चाके BCG होइ, DPT होइ, जाहि लेवलके जे बच्चा होइ छै ओहि आधारसँ सुइया लेवला ओसब अबै छथिन, हमसब तत्पर रहै छी। सहभागी तरफ आबऽ चाहै छी, की अवस्था रहल छै, ओसब की भोगि रहल छथि, चाहे जिनका जे प्रश्न होइ हाथ उठा कऽ प्रश्न कऽ सकै छथि। हमर नाम होलै रंगीला कुमारी कुशवाहा, हमर घर भेलै सरलाही जिला और नगरपालिका गोरैता, गांव जयपुर। हम अभी लैब करै छै। किनका से प्रश्न है अपने के? ए सुनीता दीदी से कि कथी है। हाँ, की प्रश्न है? कोई भी प्रसूतिये भई है, चाहे कोई भी अथिये भई है, कोई रोगे लगे चाहे कुछो भई है, चाहे प्रसूतिये करावे जाइ है तो स्वास्थ्य में हेल्थ पोस्ट में जाइ है, लेकिन स्वास्थ्य कर्मी सहुन ओहिमे के काम कर्मचारी जे भी काम करवला से ओहि प्रति बिराई प्रति ध्यान नहीं दै है, लेकिन उहे आदमी क्लिनिक खोलले रही है कहूँ तो ओकरा क्लिनिक में जाइ है तो बेसी खास केयर करी है, सब सुविधा दै है, लेकिन ओइबा लेकिन उ नहीं करी है सेवा सब से। कला भे एकर कोन कमी से भे है, एकरा लेल केहन उपाय अपनाते तो एहन समस्या हटे। धन्यवाद। अनिता जी, स्वास्थ्य चौकी पर पहुँचला धरि चाहे अन्य जगह पर पहुँचला धरि ओतेक ख्याल नहीं कयल जाइ छै, लेकिन क्लिनिक सबमे ख्याल देल जाइ छै। एहन परिपाटी कैला छै, एहिके जवाब हम मेसू डॉक्टर साहब से सेहो लेबऽ चाहब, लेकिन पहिले अहाँ अपन अनुभव शेयर करियौ एहि विषय पर। जेना ओ कहलथिन स्वास्थ्य चौकीके बात, तऽ हमसब बहुत ग्राहकता दै छियै जे छोट बच्चा लऽ कऽ जे अबै छै, जेनाकि नवजात शिशु भेलै 15 दिन 16 दिनके बच्चाके, अगर ओ लाइनमे छै तऽ हमसब लाइनमे ओकरा बेसी देर नहि ठाढ़ होबऽ दै छियै। BCG सुइया बहुत जल्दी लगवा दै छियै, जे छोट बच्चा छै नहि लगबऽके चाही। दोसरमे गर्भवती महिला रहै छै, बेसी देर ओकरा सबके हमसब लाइनमे नहि ठाढ़ा हो दै छियै, जे हुनका टीटीके खोप लागैके चाही ओ जल्दी रिटर्न भऽ जेथिन। नागेंद्र जी, ई प्रश्न कतहु ने कतहु अस्पतालोसँ जुड़ि कऽ अबै छै। अस्पतालमे गेला पर ओतेक बढ़िआँ सेवा सुविधा नहि भेटनाइके उपराग बार बार अबैत रहै छै, आ प्राइवेट क्लिनिकमे रेफर कऽ देल जाइ छै ओतहिके कर्मचारियों द्वारा। ई अवस्था निर्मूल केना कऽ कयल जेतै? तऽ ई समस्या देखल जाय परम्परा से चला एकटा जे है विकृति है, सामाजिक विकृति के एगो स्वरूप जे है से अपने के अस्पताल सब में दिखाई दे। जब तक मानसिक विकृति और मानसिक स्वस्थता जब में आदमी में नहीं होते तब तक यही विकृति जे है अपने के चलित रहते। जहाँ तक रह गए अंचल अस्पताल के सवाल, अंचल अस्पताल में जो बीमारी के जो दाम है उस दाम के तुलना में हमारा सबके जनशक्ति बहुत न्यून है। जैसे उदाहरण के लिए हम दै छी, खास करके जे प्रसूति के लिए एगो इकाई है हमारा सबके यहाँ अधिराज के अपने के हम सब सेकेंड थर्ड पोजिशन में जैसे हमारा सबके साल में 11,000 12,000 नॉर्मल डिलीवरी से लेके अपने के CSS operation, जबकि हमारा पास में यदि जनशक्ति देखल जाए तो 15-20 गो नर्स है, 8 गो जैसे 7-8 गो डॉक्टर रेफर कयल जाइ छै, से अपने कहऽ चाहै छी? तो कारण भऽ सकै छै। दोसर कारण भऽ सकै छै बेड, बेडके कमी। बेड यदि न होलाके बाद बहुत एहन लोग जाइ छथिन जहाँके देखै छी कि पूरा बेड पैक है और जहाँ सेवा होइ छै वहाँ भीड़ भाड़ होबे करै छै। और प्रत्येक यदि इंटरनेशनल क्राइटेरिया देखायल जेतै तऽ 1 गो 5 गो 4 गो पेशेंट के खातिर नर्सिंग सेवा होइके चाही, ओहो न्यून है अपना पास। हम सहभागी तरफ आबऽ चाहै छी। इम्हर चारिम लाइनमे महिला सहभागी हम देखै छियै। नमस्कार, हमर नाम शैल चौधरी, वार्ड नंबर 5, महिला स्वयंसेविका। हमर नागेंद्र सर से है क्वेश्चन कि सर कहै छियै गरीब आ अमीर, तऽ गरीब आदमी जाइ छै हॉस्पिटलमे आ जन स्वास्थ्य चाहे हॉस्पिटलके डॉक्टर साहब कहै छथिन कि एकदम सर सफाइ रखू, स्वास्थ्यके हानिकारक होइ छै गन्दगीसँ, फोहरसँ, ओहिसँ इन्फेक्शन होइ है, इन्फेक्शन होलाके बादमे कते कते प्रॉब्लम झेले पड़ै छै, ओ तऽ गार्जियन सब सब झेल ले है। तऽ सर अमीर है ओकरा बच्चाके इन्फेक्शन भऽ जेतै तऽ ओ तऽ बड़कासँ बड़का इलाज कराके जी जेतै, लेकिन गरीबके जे अस्पतालके एहन स्थिति है। हमर मामाके लड़कीके लड़काके बच्चा भेल छलै, हम गेल छलै देखे लागी, बहुत गन्दगी जे कि मतलब बाहरमे हम एते सर सफाइ देखली आ प्रसूति गृह जे जहाँ भरना करै छै वहाँ खाली ऑपरेशनवला सब छलै, ओहिमे एते फोहर रहै, एते फोहर रहै कि हमरा बाहरसँ ज्यादा फोहर ओहीमे लागल, तऽ ओकर तऽ बच्चा तऽ ओहिना अथी भऽ जेतै, तऽ की फायदा हो? तऽ ओही लागी नहि आबै ला चाही ने आदमी। ठीक, धन्यवाद। डॉक्टर साहब, दूटा प्रश्न एहिमे आबि गेलै। एगो जे प्रसूति गृह ओतेक साफ नहि छै, अस्पतालमे सर सफाइके कमी देखल गेलै। दोसर स्वास्थ्यकर्मी सबके व्यवहार सेहो ओतेक व्यावसायिक नहि देखल गेलै। ओ जे कहलथिन ओ बात से जे से बात सत्य है, सत्य सत्य रहै छै, असत्य असत्य होइ छै। ई कते दिनके पहिलेके बात कहल गेलैए? 5-6 दिन पहले के अवस्था ई है। अपने के जिस सिस्टम में अभी सफाई कार्यक्रम है, फोहर व्यवस्थापन, सफाई और फोहर व्यवस्थापन अस्पताल के सबसे बड़ा गंभीर समस्या है। अस्पताल के मात्र समस्या नहीं है, ई पूरा उप महानगर पालिका के समस्या है। यदि फोहर निकले छै तो फेंकल जाए कहाँ? नगर पालिका जते परेशानी हुई से ज़्यादा अस्पताल अपने परेशानी में है। एक दोसर बात है कि जे सेवाग्राही सब है वह चाहे छी कि अस्पताल में अली तो हम ज़्यादा से ज़्यादा फोहर करके जाए, तो चेतना के कहीं ना कहीं उनका सबके कमी है। कहला तो हम अभी जैसे हम बहुत दिन, हम 2 महीना पहले से जैसे 2-2.5 महीना हमरा अला भेल अस्पताल में मेसू के जिम्मेवारी लेके, हमरा लगे हम 12 से 12 घंटा लगभग लगभग दिन में हम जैसे अपने के अस्पताले के अंदर रहे छी, इंडोर से आउटडोर, आउटडोर से भीतर बाहर करैत रहे छी। हम हर गतिविधि पर अपने के जे निगरानी रख रहल छी, नजर रख रहल छी। और इस सिस्टम जे अभी हमरा सबके सफाई के सिस्टम में फेल्योर सिस्टम है, ई बात आय छै। दिक्कत भऽ रहल छै, कमी कतऽ दिक्कत एहि देखायल लेल है जे कहलथिन ने, एकटा तऽ पहिले जे कर्मचारी सब है, नेपाली में कहै छै राम्रो मान्छे भन्दा हाम्रो मान्छे, तो वहाँ हाम्रो मान्छे सब ज्यादे है, राम्रो मान्छे कम है। ई हमरा कहे में कोई पर ओ सब दै छथि कि नहि? वो ड्यूटी जे चाहे से ड्यूटी के भी जैसे नेग्लिजेंसी है। एहि लेल हम कहली सफाई के सिस्टम फेल्योर है, ओहि सिस्टम में परिवर्तन आवश्यक है। स्वास्थ्यकर्मी के व्यवहार पर सेहो प्रश्न उठि रहल छै। दोनों प्रश्न के हम जवाब अपने के दै छै। पहिले सफाई पर चलू, तऽ सफाई के शुरुआत कहाँ से होइ छै? जे आदमी के सफाई के ज्ञान रहै छै ओ अच्छा से सफा करै छै। तऽ यहाँ पहिले जे सफाई में लागल लोग छै उनका तऽ पहिले सफाई संबंधी ज्ञान नहीं छै। और जे ड्यूटी एंड रिस्पॉन्सिबिलिटी के बात अबै छै ओहोमे ओ जे है से जे अथी होके चाही, मतलब उत्साह से हम जे काज करी, हमर ड्यूटी है, ई हमरा करे के है, यही पर हमर बाल बच्चा के परवरिश होइए, यही से हमरा अन्न पानी रोजी रोटी चलैए। एक मिनट, तो ओहिमे कहीं ने कहीं कमी। तऽ ई सिस्टम अपने के काज नहीं करै छी। एहि सिस्टममे हम चाहै छी कि परिवर्तन होय, आ ई परिवर्तनके लेल अभी प्रदेश सरकार छथिन, प्रदेश प्रदेश सरकार से हम कोऑर्डिनेशनमे लागल छी कि कॉन्ट्रैक्ट सिस्टममे जायके पड़तै। जब तक सिस्टम परिवर्तन नहीं होतै, सफाई हम जते चाहै छी ताहि किस्म से सफाई नहीं होतै। मगर पहले के अपेक्षा हमरा लगे कि अस्पताल के सफाई में परिवर्तन है, कंप्लीट नहीं छै। और फोहर देखल जतै जता ततऽ गाय माल जाल सुँगुर। हम रहै छी अपने के वार्ड नंबर वही हम नहीं कहब वरी पर। कहिया तक यदि एगो आकलन करी, चाहे एखन का हिसाबसँ कतेक दिन में अस्पताल के सर सफाई ठीक हिसाबसँ होबऽ लगतै? एक नंबर देखल जा, सफाई केहन चीज है, अस्पताल जे है से गंदगी से ज़्यादा गंदगी के भीतर अस्पताल ही हो। देखियो हमरा चारों तरफ गंदगी से भरल है, गंदगी के भीतर जनकपुर अस्पताल है। उप महानगर पालिका गंदी ही तो जनकपुर अंचल अस्पताल सफाई एहन हो जाती ते ढंग से इमेजिन करना जहिया पूरा नगर पालिका उप महानगरपालिका के सफाई अभियान चालू हो जतै ओहि दिन हमरो सबके अस्पताल वही से जुड़ल विषय है। 12 बीघा में अपने देखबै, हम बतबै छी, पहिले सुन लिअ, इहे सुनाई एकटा प्रक्रिया है। जब बात उठा देली तऽ पूरा जे हमरा कह दिए। सफाई पर हम बहुत बहस कर सकै छी, नीक बहस कर सकै छी और ये चैलेंज के हम जे से अपने के संपन्न भी कर सकै छी, मगर टाइम लगतै। उपेंद्र जी तरफ आबऽ चाहै छी, ई प्रश्न में प्रसूति के बात आबि रहल छै, ओहिके हम जागरूकता संग जोड़ि कऽ कनि अहाँसँ बुझऽ चाहै छी जे एखन जँ यदि ग्रामीण क्षेत्रके बात करी तऽ प्रसूतिके लेल जागरूकता कते छै जे अस्पताल चाहे स्वास्थ्य केंद्र तक पहुँच कऽ ई सेवा सुविधा लेल जाय कि की छै एखन तक के अवस्था? छलियै जन स्वास्थ्यमे अहाँके 500 रुपैआ भत्ता दै छलैए यातायात खर्च कहि कऽ, आ जागरूकता छलैए, अबै छलैए, जाइ छलैए, सेवा सुविधा बहुत नीक भेटै छलैए, हमरा सबके रिकॉर्डिंग रिपोर्टिंग होबै छलैए। जखन चलि गेलै अहाँके हॉस्पिटलके जन स्वास्थ्य चलि गेलै अहाँके गाँवपालिका नगरपालिकामे, तऽ अहाँके एहन संस्था छै अखन पी एस सी करे प्राथमिक स्वास्थ्य केंद्र होय या हेल्थ पोस्ट होय, अखन तक जे प्रस्तुति कराबऽ जे आबै छै ओकरा भत्ता तक अखन तक नहि भेटलैए। प्रस्तुति जे कराबऽ आबै छै ने ओकरा भत्ता 1000 रुपैआ छै अखन, सेहो तक नहि भेटलैए। तऽ ओहिसँ मानसिकता की भेलैए, घटलैए। एहि बीचमे अवस्था खराब, बहुत खराब छै अवस्था। अनिता जी, अहाँ सब तऽ जमीन पर रहि कऽ काज करै छियै, जागरूकता फैलाबऽमे अहाँ सबके कतेक योगदान रहै छै आ उपराग सब जे यदि सुनऽ पड़ै चाहे समस्या सुनऽ पड़ै तऽ एहि विषयमे की की सुनऽ पड़ैया? देखियौ, जनताके उपराग तऽ बहुत सुनऽ पड़ै छै आ सुनै छी हमसब। जेनाकि 2072 सालसँ आन्दोलन भेलै तऽ पूरा धनसे जिलामे हम कहै छी गावियोसँ लऽ कऽ नगर तक ले BCG, DPT, hepatitis ई सुइयाके तऽ कमी रहिते छै हरेक वार्डमे। सब दिन आदमी अबै छै, 1 से लऽ कऽ 16 तक शुरू होइ छै, लाइनमे रहल, कनि मनि सुइया जे देलक जन स्वास्थ्य नगरपालिका, आधाके लागल, आधा ओहिना गेल। हमरा सबके गाड़ी बात दऽ कऽ इहे कहै छी जे हँ आब लाइनमे तऽ छथिन, आब सुइया सठि गेलै तब अहाँ सबके लगा देलियै, हमरा सबके लगबे नहि केलै। उपरा सुनै छथिन छथिन अनोमी सामनेमे, ई समस्यासँ झेले रहै छी। दोसरमे हमसब की कहै छियै महिला सबके जे हॉस्पिटलमे अहाँ सब कैला नहि जाँच पड़ताल करबै छी? गर्भवती महिलाके ओहिठमन सुतकेरी कराबऽके लेल ओहिठमन हमसब पठबै छियै, तऽ पठैली गेल, बहुत आग्रह करतै जे नहि चलबे करू, हमहूँ सब कहियो काल गेली तऽ जे चाहबै जे केयर कऽ कऽ जे हुनका सबके हमसब भरना करबै, ओहूमे त्रुटि होइ छै। तऽ जे हमसब प्रचार प्रसार तऽ बहुत करै छियै, लेकिन कैला अस्पताल कैला नहि ओहन केयर करै छै? जब सब सुविधा दऽ रहल छै, जब सुविधा देतै गरीबके, विपिन्न वर्गके, एकरा सबके जे बढ़िआँसँ इलाज होतै तऽ हॉस्पिटल ओ प्राइवेटमे 50,000 रुपैआ जाइ छै डिलीवरी कराबऽला, ऑपरेशन करा कऽ, तऽ ओहि हॉस्पिटलमे सेहो सुविधा छै, तऽ ओहि लेल कैला वञ्चित होतै जनता? ओहिमे जयतै। लेकिन ओहूमे त्रुटि की होइ छै, जब जेना कहलखिन ने सर डॉक्टर साहब, नागेन्द्र डॉक्टर साहब, जे सीटे नहि रहै छै, बेडेके कमी रहै छै, सेहो त्रुटि भऽ जाइ छै। तऽ त्रुटि तऽ बहुत छै। सर सफाइके लेल हमसब कहबै तऽ 74 सालमे सम्पूर्ण महिला स्वयंसेवकके 2 टीम बना देलकै, 1 से लऽ कऽ 16 वार्डके, जे अहाँ सब 7 से लऽ कऽ 12 बजे तक आधा, 1 से लऽ कऽ 8 वार्ड तक ड्यूटी दियौ सर सफाइके सम्बन्धमे, आ तकरा बाद 12 से लऽ कऽ 3 बजे तक ले 8 से 16 तक ले हमसब सेहो साल भरि कहि कऽ सम्पूर्ण 16 वार्डके महिला स्वयंसेवक सेहो कऽ कऽ थाकि गेलै। लेकिन ताहि बीचमे 74मे बहुत बढ़िआँ रहै, जेकि वाल कम्पाउंड सब पर जे कपड़ा सब टाँगै पेशेंट सब, कही जे ओहिमे लोहा पर नहि टाँगू, ओहिसँ की होइ छै लोहा छै। हाँ, तऽ हमरा सबके साल भरिसँ कोनो केयर नहि केलकै, तऽ हमसब ओ फुल टाइम दऽ कऽ कोन अथी हमसब साल भरिसँ छोड़ि देली। छथिन साथी सब। ठीक, फेरसँ सहभागी चाहै छी इम्हर एगो पुरुष सहभागी उम्हर देखै छी हम। हमर नाम भेल सरबजीत कुमार यादव, जिला धनुषा, शहीद नगर पालिका, चोरापुर गावे सबमे गाँव भेल घर। अपना गाँवमे की देखै छियै कि जे आदमी सब होइ छै ने, जाइ छै इलाज करबैके लागि, तऽ जे जाइत रहै छै तऽ सरकारीमे कोनो चीजके दबाइ माँगै छै, औषधि माँगि रहल छै ने, तऽ कहैत रहै छै औषधि नहि छै, है ने। जे अमीर छै जकरा पास पैसा छै से जाकऽ तऽ इलाज करा लेतै, जकरा पास पैसा नहि छै तऽ कतऽ इलाज करेतै। ई कनि जनस्वास्थ्योसँ जुड़ि कऽ आबि जेतै तऽ पहिले हम चाहब जे दीपेंद्र जी एहिपर किछु टिप्पणी करथिन जे ओतऽ स्वास्थ्य चौकी पर पहुँचला धरि दवाइके कमी चाहे आरो आरो सेवा सुविधाके कमी कहि देल जाइ छै, गरीब जनता कतऽ जेतै? तऽ एहिसँ पहिले जे छलैए जनस्वास्थ्यमे अहाँके 31 किसिमके दवाइ जे हमसब पहुँचबै छलियै, हँ तऽ लगभग सबके पुगै छलैए। आ अखन जे है गाँवपालिकामे देलकैए, गाँवपालिकामे सेहो दवाइ खरीदऽके बजट राखल है। पहिले एकमुश्त जिलामे अबै छलैए, जिलासँ सप्लाई होइ छलैए, अखन प्रत्येक गाँवपालिका नगरपालिकामे बजट राखल है। हँ, आ ओ दवाइ जे 31 आइटम जे मात्र छै अहाँके हॉस्पिटलके हेल्थ पोस्टमे, ओ मात्र भेटत, ओ जनरलके भेटै छै। जेना एहिसँ पहिले डॉक्टर साहब रहलथिन कहने जे वास्तवमे गरीब के है, तऽ गरीबके पहचान की, एकटा कार्ड चाही। जेना सिन्धुलीमे हम छली, सिन्धुलीमे अहाँके कार्ड बनल छै, ओ कार्ड लऽ कऽ आयत अहाँके ए टू जेड दवाइ जे छै फ्रीमे। दीपेंद्र जी, तात्पर्य इएह बुझल जाय जे पहिलेके तुलनामे पहिलेके सिस्टम ठीक छलै, एखनके व्यवस्थामे ओहि हिसाबसँ सेवा सुविधा नहि भेट रहल छै। हँ, एखन नहि भेट रहल। हँ, एखन नहि भेट रहल छै। नागेन्द्र जी, जँ यदि जनकपुर अंचल अस्पतालके बात कयल जाय तऽ ओतऽ ई कम्प्लेन अहाँके कतेक सुनऽ मिलैए जे दवाइके कमी भऽ गेलै, चाहे जे फ्रीमे भेटऽके चाही ओ नहि पहुँच पाबि रहल छै, एहिके उपरा कते अबै अहाँ तक? जन स्वास्थ्य के जे हेल्थ पोस्ट है, हेल्थ सेंटर है, ओकर सेवा के प्रकृति फर्क है और अस्पताल के सेवा के प्रवृत्ति नेचर फर्क है। ये अपने के 24 आवर सर्विस है। ये एकटा विशाल ऑर्गेनाइजेशन है जे जनकपुर के अपने के अन्य ऑफिस से एकरा तुलना न कयल जाओ। ओ 4:10 से अबै छथिन, 5 बजे अबै छथिन। मतलब हमरा सबके ऑफिस में 24 आवर सर्विस है, ओपीडी बाहेक अन्य संपूर्ण सेवा जे है 24 आवर चलै छै। और सेवाग्राही के हम सब सेवा जे है से जैसे आमा सुरक्षा कार्यक्रम है, लगभग लगभग जे रेयरली है ना, कभी कभी कॉम्प्लिकेशन वगैरह भेल तब तेहने केस में रिफर करे के पड़ै छै, नहीं तो आमा सुरक्षा कार्यक्रम में हमरा सबके निःशुल्क सेवा है। जैसे डायलिसिस सेवा सब है, विशेष सेवा सब है, उनका सबके हम सब सब सेवा फ्री दै छियै। एहिके बाद जे है से अपने के आईसीयू सेवा खुल गेलै। आईसीयू सेवा नेपाल अधिराज्य के हम बात कहै छियै, मधेशमे अपना एतेक सस्ता, खाली बेड चार्ज हम सब लै छी 3000 प्रत्येक दिन, जबकि प्राइवेट में एक दिन के चार्ज है अपने के 15 से 20 हजार सिर्फ बेड चार्ज। तो अपने के बुझल जाओ निःशुल्क कहल जाते या एकदम न्यून मात्रा में। ओपीडी के जैसे आमा सुरक्षा एनआईसीयू सेवा हम सब भरखर 1 महीना पहले संचालन भेलै, नवजात शिशु सुरक्षा कार्यक्रम, ओहू में अपने के निःशुल्क सेवा है। ओहिमे 3000 बेड चार्ज, बाद बाकी जैसे संपूर्ण सेवा में फ्री है। जगह से एतऽ सस्ता सस्ता छै, बहुत फ्री और भी नहीं। ताहिके बाद जे ओपीडी सेवा में जे बीमारी सब अबै छथिन उनका लेल हम सब जे है से लिखल जे हॉस्पिटल में सुविधा है डॉक्टरों के लिख देवे के पड़लै। अब उनका सबके कहीं ना कहीं हमसे भी बार बार नोटिस करैत रहै छी, गरीब वर्ग निम्न तबका के लोग अबै छै, उनका सबके जे दवाइ अहाँ बाजार के लिखबै से उहें के लिख दियौ, तो वहाँ के नहीं लिख के ज़्यादातर लिख दै छथिन बाजार में। अब विभिन्न कंपनी के नाम है, विभिन्न चीज से जुड़ल विषय वस्तु है जे अपने सबके जानकारी है, तो उनका सबके हम सब रिक्वेस्ट करै छी फार्माकोलॉजिकल जेनरिक नेम राखल जाए। मान लिअ एगो पैरासीटामोल है, पैरासीटामोल लिख देबै तो कोनो कंपनी के होतै, फंक्शन तो उतने छै आ वो हमरा पास स्टॉक में है, तो ओ पैरासीटामोल न लिख के कोनो कंपनी के नाम लिख देलक, तो वो बीमारी की करै छै कि अब हमरा तर गेल हमरा पैरासीटामोल है दे दू, तो नहीं, हमरा जे डॉक्टर का नाम लिखले वह नाम के दिया। अब हमरा पास ओ की हो जाइ छै, सेवाग्राही वंचित हो जाइ छै। तऽ आब भेट गेल कोनो बुझाबै वाला आदमी दे चल जो नहीं दे तो ओ कामे नहीं करै छै। विभिन्न किस्म से ओकरा सब जे बिचौलिया सब कहै छै। तऽ अस्पताल के अंदर अपने के जे है से वही अच्छा आदमी के साथ जे है से कुछ जे है से गड़बड़ आदमी सब सेहो रहै छै, डाइवर्ट करके अपने के ओकरा बाहर पठा दै छै। तो यही से सेवाग्राही सब वंचित होइ छै। सहभागी के एहिमे फेरसँ हम जोड़ऽ चाहब, एम्हर प्रथम लाइनमे सहभागी हम देखै छी एकटा पुरुष। नमस्कार, हम सुरेंद्र पाल, करजनहा नगरपालिकासँ, वार्ड नंबर 7 से। हम कनि प्रश्न सर नागेंद्र सरसँ करऽ चाहै छी कि वास्तविकमे अस्पतालमे माने अहाँके अंचलो अस्पतालमे एहन सब समस्या छै कि गोटी दवाइ जेना तखन शुरुएमे अपने बाजल छलियै सर कि 71 गो जे नेपालमे दवाइ छै निःशुल्क वितरण कयल जाइ छै, आ कते दवाइ अहाँके कोन कोन दवाइ निःशुल्क वितरण कयल जाइ छै ओहिके चार्ट नहि रहै छै। हमरा विचारसँ कि ओहिके चार्टो राखल जाय, अहाँके कोन कोनके पैसा लै छै ओहो दवाइके चार्ट राखल जाय, कते कते पैसा लै छै ओहोके चार्ट राखल जाय, मगर ओहि लेकिन कोनो व्यवस्था नहि छै। गेल तऽ कहलक एते दाम है बोलू कहि कऽ, आ नहि भेल तऽ लपटौआ अक्षरमे डॉक्टर ओहिके लिख देलक एना कऽ, कहलक बोलू फल्लाँ क्लिनिकमे जाउ ने बोलू दवाइ दऽ देतै बोलू। तऽ गेल ओहि लेकिन तऽ कहलक है नेपाल या कथी कहलक ए इंडियन दवाइ बोलू दऽ ने बोलू ओते ढुआ बोलू। तो हमरा लगैए कि ओहिके डॉक्टर सब कमीशनमे दवाइ वितरण करबै छै ओकरा आओर के की चार्ट चाहे सूचना के जे व्यवस्था करी, कोन दवाई फ्री भेटै छै या कोन के पैसा लगै छै, कते लगै छै, ताहि विषयमे एकदम संक्षिप्त। ई सार्वजनिक सुनवाई के प्रश्न है, अहाँके प्रश्न स्वागत योग्य है। अपने अंचल अस्पताल में कई दिन पहले गेल छलियै? 1-1.5 महीना। तो बिहाने अहाँके जाके देख सकै छी। जे चीज़के बात हम करै छी ओहि चीज़ पर हम जे है से जहाँ निःशुल्क औषधि वितरण है वही ने अपने के ओकरा हम कहली, हालांकि जे छोट अक्षर में लिखल है ओकरा हम कहली बड़का में लिख, छोट अक्षर में लिखल है कोन कोन दवाई मिलै छै, आयुर्वेदिको दवाई सब हमरा सबके निःशुल्क है। जहाँ निःशुल्क औषधि के काउंटर है तहाँ जहाँ लिखायल छै, लिखल छै ओकरा हम कहली, हमहूँ कहली कि तोरा छोट है थोड़ा सा डबल में प्रिंट करके रख देला में ठीक रहतै। ओकरा हम बहुत दिन से जे से चालू है मगर गुनासो बहुत अलै कि नहीं देखाई दै छै, तो ओकरा हम आइयो कहले छलियै कि ओकरा तनिका व्यवस्थित करके रख दे, तो ओ लिखल छै, सुधार कयल गेल छै आ सुधार करबै। जनताके जे है से एकटा प्रश्न। दोसर प्रश्न हमरा सबके अस्पतालमे जे है से हॉस्पिटल फार्मेसी छै जे सशुल्क है, जे लो कॉस्ट प्राइस में मिलै छै, तो वही ने अपने के जे है से बिलिंग सिस्टम कंप्यूटर से जब भी अहाँ के लो कॉस्ट प्राइस में है, बाहर जे 5 रुपया 50 रुपया में मिलित होते तो वही के तुलना में यहाँ जे बहुत सस्ता है। मगर मैक्सिमम दवाई अभी हमरा सबके फार्मेसी में जे है से जते व्यवस्थित हो चुस्त दुरुस्त होके चाही से नहीं है। हम लागल छी चुस्त दुरुस्त करे में, निकट भविष्य में होते। कुछ समस्या सब है, अस्पताल समस्या से जकल है ना, समस्या समाधान करे में कुछ समय लगते नहीं करे में। एकदम सही बात। सहभागी तरफ आब चाहै छी, इम्हर प्रथम लाइन में महिला सहभागी छथि। हमर नाम उर्मिला यादव, घर सबैला नगरपालिका 4 धुनसा। कथी कहैके जेना 15 दिन के भीतर में अंचल हॉस्पिटल में हम गेलियै 3टा डिलीवरी केस लऽ कऽ, 3टा डिलीवरी केस लऽ कऽ गेलियै तऽ कथी कहै ओहि लग मतलब 2 दिन भरना कऽ कऽ रखलकै, राखि कऽ ओहि लग की केलकै हमरा कऽ देलक मतलब ऑपरेशन लिख देलक, ऑपरेशन लिख देलक तऽ उहे डिलीवरी केस दोसरमे जाकऽ नॉर्मलमे मतलब प्राइवेटमे मतलब बौआ भेलै कहि कऽ। आ तब दोसर लऽ कऽ गेली तऽ दोसरमे कथी भेलै मतलब टॉयलेटमे गेली एते फुहर देखलकै तऽ ओहो लऽ ओहो साइड भेलै कि फुहर बड़ी भेलै ओहिमे गन्दगी लगतै साइड भऽ गेलै। तेसरमे लऽ कऽ गेली तऽ कथी भेलै नीचा ऊपर करै छी, सीखऽवला मतलब बहुते आदमी है आ जे मेन डॉक्टर है से ऊपर नहीं भऽ रहल। लास्टमे जाकऽ अनिल दाजी ओकरा हम कहली, ओ जाकऽ मतलब सबकिछु करा उरा कऽ आ सीखऽवला मतलब कथी कहै जब लास्टमे 1.5-3 घंटाके बादमे मतलब बौआ भऽ गेलै तऽ लास्टमे ओकरा मतलब पोछू पाछूवला सब नहि होइए, मेन आदमी अयबे नहि करै, नया नया सबके देखै छी तऽ नया नयाके देखी तऽ हम की एना नहि करी, अहाँ सब धकलि दै, केन्हरसँ धकलि दै, एम्हरसँ धकलि दै, मतलब ई एखनो हॉस्पिटलमे भरने बौआके मोनो खराब। तकर बादमे की केली तऽ हम बजली कि एना नहि धकली उकली, एक तऽ अपना मतलब परसौतीसँ परेशान भऽ गेल है, एक अहाँ सब एना धकली से बढ़िआँ बात बुझाय जे मेन हिस्सा अबियौ आ करू, तहन अपने पोछलू बोलू तऽ की केली अपनेसँ मतलब अथी लऽ कऽ सफा उफा कऽ कऽ मतलब तऽ ओकरा कपड़ा उपड़ा पहिना कऽ बेडपर जाकऽ मतलब राखि देली। ई पूछै छी मतलब कथी कहै हम नगेन्द्र सर से। दिनमे 40 से 50 नॉर्मल डिलीवरी होइ छै अंचल अस्पतालमे और 5 से 10 जे छै एवरेज 8 से 10 जे से ऑपरेशन से होइ छै। कते भऽ गेलै झन्ने झन्ने 50 गो पर डे। यदि अपना सबके डिलीवरी केस यदि दर्द होइ छै तऽ उनका साथे जाइ छी बराती कते हॉस्पिटलमे, एगो डिलीवरी केस में 5-10 लगभग घर के संपूर्ण परिवार चल जाइ छै। अस्पताल के अपने के जे देखै छी जहाँ जे दिशा पिसाब करे वाला भौतिक सुविधा पहले से डिफेक्ट है, हम अपने स्वीकार करै छी। दिशा पिसाब लोग जे है से प्रवेश करब ओहि मुँहे पर है, वो जे है से भौतिक सुविधा के जे है डिफेक्ट है, तुरंत करेक्शन नहीं कयल जा सकै छै। पछाड़ी रहिती तो ओते नहीं बुझैतियै, तो उ जे है से एकटा समस्या वो छै। दिशा पिसाब करे वाला लोग भी जे है से अपने के जे है से जहाँ चरपी में जाके न जाके चाही, बेड पैन रखल, बेड पैन में न रख के जे है से बाहरे दिशा पिसाब करै छै। तो यहाँ जे है से वर्कलोड ज़्यादा है। जे कहली अपने के समस्या ओहिमे हमसब बार बार अपने जाइ छी, हमसब सीसी कैमरा लगा देले छी कि ओहिमे पुरुष के प्रवेश निषेध है। मतलब अपने भी साथ में जाइत हो तो हमरा बुझाइ महिला से ज़्यादा पुरुषे रहै छै धक्का धुक्की करैत, ओ हमरा नर्सिंग स्टाफ सबके धक्का धुक्की मारैत रहै छै। हम सब जाइ छी, हमरा नहि चिन्है छी, हमरो एक धक्का मारै छै। आँय तऽ हमरा कहैके मतलब अपने सब जे न्याय कयल जाय कि महिला के जहाँ वेदना है ओहि वेदना के एड्रेस करे के लेल यदि महिला पुरुष वर्ग सब ओतेक जे है से प्रेशर कऽ दै छै कि काम करे वाला कामो जे करे के चाही यथेष्ट रूप में काम नहीं देवे सकै छै, वो बात सही है। तो हम सब अपने से आग्रह करब एकटा जे है से जब नवजात शिशु जन्मै छै, संस्कार की छै कि बच्चा जन्मै छै तऽ हम सबके कहै छी दवाइ कम लिखू, पहिले लिखियौ नया कपड़ा ल्याउने। बच्चा सब नया बच्चा जन्मलै, नया कपड़ा देबै, बच्चा ओहिने इन्फेक्शन से बचतै। मगर अपना सबके झोला पहिले तैयारी रहै छै, फाटल चिटल पुरान सुरान सब लेके अपने खूब ठीक ठाक लगेले रहत पहिनन में, आ बच्चा के दे तऽ साड़ी के फटल तऽ साया के फटल, विभिन्न किस्म के। की कैली बच्चा के, अहाँ नया बच्चा के नया चीज देबै, सफा कपड़ा देबै ने तब ने स्वस्थ बच्चा रहतै। तऽ नहि छठिहार होतै ताहिके बाद देबै। हम कहली बीमार है उम्हर मायके ऑपरेशन भेलै, अहाँ भोज खाके पहिले तैयारी करै छी, बच्चा स्वस्थ रहतै से कर। जागरूकता के कमी है, अज्ञानता के कमी है, अशिक्षा के कमी है, गरीबी के नाम पर जे शिक्षा सबसे बड़का रोग है अपने के। दीपेंद्र जी के जोड़ चाहै छी। दीपेंद्र जी, जतेक क्वेश्चन सब आबि रहल छै, सवाल सब आबि रहल छै, ओहिमे जनशक्ति कतौ ने कतौ जुड़ि कऽ आबि रहल छै। स्वास्थ्य सेवा के क्षेत्र में जनशक्ति के अभाव जाहि हिसाबसँ काज के लोड जे छै ई देखऽमे कैला आबि रहल छै? अहाँ सब तऽ काज केने छियै, एखनो काज कऽ रहल छी, एहिके बारेमे की सरकार अनभिज्ञ छै कि जानि के एकरा आलटाल कयल जा रहल छै? जानि के कहबै कि अनजान कहबै, है ना? हमरा तऽ ई बुझाइए जानी जानी, मतलब बुझि कऽ जे अखन जे अवस्था देखलियौ अहाँके, जाहिठाम मानि लिअ सपोज एकटा हॉस्पिटलेके बात जेना डॉक्टर साहब कहलथि हँ, ओहि 51 गो डॉक्टरके दरबन्दी है, 51 गो डॉक्टर चाही, आँय 25टा डॉक्टर है ओहिठाम, की करतै? आँय दरबन्दी जे है ना, दरबन्दी से अहाँ फुलफिल करियौ ना, कोन विभागके कोन डॉक्टर चाही, कते चाही, ओहि हिसाबसँ अहाँ राखि दियौ, है ना? हम तऽ ई दवाके साथ ही कह रहल छी जे बिहान डॉक्टर नागेन्द्रके कोइ कहऽ नहि जेतै जे डॉक्टर साहब अहाँ केना डॉक्टर साहब जयकार बनेतै, किया फुलफिल दरबन्दी कऽ देबै। पहिले दरबन्दी में कमी कमजोरी, हाँ फुलफिल दरबन्दी कऽ दियौ। अहाँ देखियौ ने पहिले जते सेवा सुविधा जे छै हॉस्पिटलमे सब छै, सब सुविधा छै हॉस्पिटलमे, हाँ। लेकिन पहिले डॉक्टर साहब कहले थे कि वएह आ हम कनि बोलऽवला छी तऽ डॉक्टर साहब फल्लाँ अयलै, दीपेन्द्र बाबू अयलै, हिनका तक पठा दहूँ। आ मानि लिअ ई नहि छथि, है न है जो न उम्हर ई छै, वास्तविक छै, नहि से वला बात नहि है। तऽ पहिले डॉक्टर साहब कहले कि ई जेतना जनचेतनाके कमी कमजोरी सब आदमी नहि बुझै छियै ने। हम जाइ छियै बड़का डॉक्टर साहब, डॉक्टर साहब केना कहियै, डॉक्टर साहब एना कऽ दू ने, नहि कहल जाइ छै ने। आ जे है फोन पर घर पर है एना है, हाँ हाँ भऽ जेतै की। लेकिन ई वास्तवमे कमी कमजोरी ओ अब गवर्नमेंटके कहियौ, हँ तऽ की कहियौ छै। फेरसँ हम सहभागी एहिमे जोड़ऽ चाहै छी। प्रथम लाइनमे महिला सहभागी छथि। हमर नाम सुनीता यादव छै। हम गत विगतसँ जनकपुर धाम उपमहानगरपालिकामे हाल अखन तक कार्यरत छी और स्वास्थ्यकर्मी भी हम छी। हम दीपेंद्र सरसँ प्रश्न करऽ चाहै छियै, ई जे नेपाल सरकार जे रखलकै अपना सबके खोप कार्यक्रमके कहै छै पूर्ण खोप, पूर्ण खोप हमसब बहुत दिनसँ सुनि रहल छियै, लेकिन हमसब पूर्ण खोप करऽके सट्टामे हमरा सबके बुझा अपूर्ण खोप भऽ रहल छै कि कैलाकि कि दीपेंद्र सर जनस्वास्थ्यके खोप फाँटके भी खोप अधिकृत छथिन। ताहि दुआरे ई जे हरेक दिन हमरा सबके जनतामे काम करऽमे बहुत दुख लागि रहल छै, बहुत गारि सुनऽ पड़ै छै। जेना नेपाल सरकार खोप कार्ड बना देने छथिन, ओहिमे रोटा वायरस कहि कऽ हमरा सबके लोक बहुत गारि दै छै कि ई अहाँके कैला नहि छै, लेकिन नेपाल सरकार अखन तक लए ओ शुरुआते नहि केलकै तऽ ओहि खोप कार्डमे पहिने किया लिख देलकै, एगो ई प्रश्न छै हमर। और पूर्ण खोप कहै छथिन, लेकिन साउनसँ अखन तक लए जिला जनस्वास्थ्य कार्यालय 21 BCG syringe हमरा सबके देने हेतै कि हमरा सबके मासिक 300 400 कमतीमे दियके चाही, तऽ बुझाइए 6 महीनामे कहै छै 100 सिरिंज लऽ ले आ चलि जो वार्डमे काज करऽ। तऽ हमरा सबके तऽ बहुत डिप्रेशन भऽ रहल छै काज करऽमे। ताहि दुआरे दीपेंद्र सरके कहबै। आओर एगो आरो जस्ट एगो आरो छै जे अपना सबके जिला जनस्वास्थ्यमे खोप 3 दिन चलै छै सर कार्यक्रममे। एहिसँ पहिने मंजू यादव सिस्टर रहथिन, बहुत नीकसँ काज करैत रहथिन। एगो कर्मचारी नया आयल छै ओहिमे 2 जना, तऽ ओ कते वार्डके खोप चलतै, मतलब जनता बहुत परेशान छै सर कि ककरो बढ़िआँसँ खोप नहि लगबै छै या गलत मैसेज दऽ दऽ कऽ पठाबै छै। कैला जनस्वास्थ्य अन्तर्गत या नागेन्द्रो डॉक्टर साहब अहिए छथिन, ओहिपर एकदम चासो लऽ लिअके लागि हम हार्दिक अनुरोध करै छी। इम्हर एकटा महिला सहभागी सेहो। नमस्ते, मेरो नाम पुष्पा थापा हो, म जनकपुरमै बस्छु, वार्ड नम्बर 4 मा। म दिपेन्द्र सरलाई सोध्न चाहन्छु कि जलेश्वरमा सुत्केरीहरूलाई लुगा दिने चलन छ है, बच्चाहरूलाई सुत्केरी आमाहरूलाई दिने गर्छन्, तर यहाँ अञ्चल अस्पतालमा चाहिँ छैन। अरू ठाउँहरू पनि छ, तर यो अञ्चल अस्पतालमा चाहिँ दिने गरेका छैनन् र किन? दीपेन जी से दूटा प्रश्न एलैए, एगो खोप सम्बन्धी आयल छै जे खोप में कमी कमजोरी देखल जा रहल छै, आ दोसर जै किसिम के प्रावधान बगल के जिला महोत्तरी के सरमुकाम जलेसर में छै एतऽ कैला देखल जा रहल छै सुतकेरी के प्रसंग। एकटा सबसे पहिले नैनो लुआ सम्बन्धी हम अहाँके कहि दै छियै, हुनकर हिनकर हिनका प्रश्न लम्बा है, हिनका बादमे कहबनि सुनीता जीके। कि नैनो लुआ जे है ने वो अहाँके जहाँ प्रसूति केंद्र, बर्थिंग सेंटर, पीएससी या प्राथमिक स्वास्थ्य केंद्र या हेल्थ पोस्ट ओहिठाम छलै, ओहिठाम दऽ रहल अखनो। हॉस्पिटलमे एहिठाम शायद दऽ रहल, शायद ओहूठाम बुझाइए हमरा, कि साहब? हाँ, नैनो लुगा नहि, अच्छा हॉस्पिटलमे नहि भेटक चाही। लेकिन हमरा जन स्वास्थ्यके बात है ये, जहाँ प्राथमिक स्वास्थ्य केंद्र है, जहाँ बर्थिंग सेंटर है, वहाँ अखनो नैनो लुगा भेटै छै। बच्चा जन्मते मातर बच्चाके 2 सेट कपड़ा जे है, टोपी पूरा सेट, हाँ अखनो ओहिना भेट जाइ नहि, ओकर कोनो प्रावधान नहि छै। बच्चा ओहिठाम भेलै है ने, ओहि अहाँके 1000 रुपैआ भत्ता आ तकरा बाद बच्चाके कपड़ा ओहिना भेट जाइ छै, सही करा कऽ तुरंत भेट। खोपके विषयमे सबसे पहिले खोपके बारेमे ई बात शुरुएमे रहलियै कहने, जे गति तोरा से गति मोरा रामा हो रामा। ई अहाँके वैक्सीन एहिठाम नहि भेटै छै जे हम अहाँ खरीदके लायब, ई केन्द्र सप्लाई करै छै एके बेर। ओ केन्द्र काठमाण्डुओमे नहि, एके बेर विदेशसँ मँगा रहल वैक्सीन। ओहिठाम वैक्सीन अयलाके बाद एक तऽ नेपालमे तथ्यांक छैहे नहि, मिथ्यांक छै से हमसब अहाँ जनै छियै। तथ्यांक वास्तवमे अपना वार्डसँ लेबक चाही, अपना घरसँ लेबक चाही, तब तथ्यांक वास्तविक तथ्यांक होइ छै। हँ, अहाँके ओहिठामसँ पठायत 5000 जनसंख्या, एकटा उदाहरणके लेल नगर जनकपुर नगरपालिका वार्ड नंबर 7 में 5000 जनसंख्याके 5000के वैक्सीन पठबै छै, लेकिन एहिठाम अबै छै 8000। वैक्सीन अपूग हेतै कि नहि हेतै? यदि पठायल जाइ छै तऽ कम पठायल जाइ छै, स्वाभाविक बात है। ओहि हिसाबसँ अहाँ सब वितरण करै छी? ओहि हिसाबसँ। दोसर BCG के अहाँके समस्या सबतर है, लेकिन ओहि समस्याके समस्या हम एहि लेल नहि बुझै छियै। 1 वर्षमे जन्मसँ लऽ कऽ 1 वर्षके भीतरमे एकटा मात्र BCG खोप लेबऽके है, तऽ एहि महीनामे नहि लेलकै दोसर महीनामे लेतै, तेसर महीनामे, 4 महीना, 5 महीना, 6 7 महीनामे लऽ सकै छै। हाँ, लेकिन हम अहाँ की बुझै छियै, नहि बच्चा जन्मते मात्र पहिले 5 BCG नहि बुझै छियै, 5 बुझै छी हम। हाँ, ताहि लऽ कऽ हमसब विशेष ओकरा जोड़ दै छियै, लेकिन 1 वर्षके अन्दरमे कहियो लऽ सकै छी, एक बेर मात्र लेबऽके है, ताहि लऽ कऽ। दोसर खोप क्लिनिकके बारेमे, वास्तवमे खोप क्लिनिक जे एहिठाम छै, हाँ, तऽ ई नगरपालिका अन्तर्गत छै, ई नगरपालिकाके दायित्व है। हम तऽ अहाँके अखनो मासमे कहि रहल छी, ओ खोप क्लिनिक न हॉस्पिटल चला संचालन कऽ सकैए न जन स्वास्थ्य, ओ नगरपालिकाके दायित्व है, नगरपालिका जन स्वास्थ्य क्लिनिक संचालन करो। बिहान से हम बंदो कऽ सकै छी, हमरा पास कर्मचारी नहि है, या तऽ हॉस्पिटलके हम नहि कहि सकै छी हमरा स्टाफ दू, ई नगरपालिकाके दायित्व है, नगरपालिका ओहि क्लिनिक संचालन करो या न करो, जन स्वास्थ्य बिहान बंद कऽ सकै छी। एहिमे हम कनि अनिता जीके जोड़ि लै छी। अनिता जी, जेना खोपके बात कहलियै, अहाँ सब महिला स्वास्थ्य स्वयंसेविका छियै, वार्डमे जा जाकऽ खोपके लेल चाहे अन्यके लेल सेवा सुविधा सब दैत हेबै। आब जखन ई स्थानीय तहमे आबि गेलैए, स्वास्थ्य सम्बन्धी अधिकार स्थानीय तहके छै, कमी कमजोरी छै, सामान कम एलै, खोप कम एलै, अन्य सेवा सुविधा कम एलै, एहि विषयमे स्थानीय निकाय नगरपालिकाके अहाँ सब ई जानकारी करेने छी जे कमी कमजोरी भऽ रहल छै, एहिके सुधार करऽ पड़लै, जनताके असुविधा भऽ रहल छै? बहुत बढ़िआँ बात कहलखिन हँ अमित जी। एहिमे सबसँ पहिने तऽ हमसब नगर प्रमुख जीसँ, लाल किशोर शाह जी जे नगर प्रमुख छथि, जीतलखिन हँ, तऽ दुःखके बात ई होइ छै जे पहिलहुँ 20 बरससँ जनता दुःख झेलते छलैए। आब ई आसरा केलकै जब 3 तहके चुनाव भेलै तऽ जनताके सब किछुके अधिकार मिलतै, लेकिन ओ उल्टे हो रहल छै। हमसब 6 महीना पहिले गेली लाल किशोर जी प्रमुख जीसँ भेँट करला, साथी सब गेलखिन, तऽ सबसँ पहिले तऽ ओ की कहलथिन, नहि बाजऽके चाही, लेकिन अब दुःख लगै छै जब अहाँ कहलियै तऽ हम बजबे करब, जे महिला स्वयंसेवक कैला चाही, कोन जरूरी छै, 1 नम्बरमे ई कहलखिन। ठीक छै, महिला स्वयंसेवक कैला चाही, हुनकासँ हम प्रश्न ई पुछतियै, लेकिन पुछबै, महिला स्वयंसेवक अगर एगो बच्चाके अखनी ओ BCG, DTPT, hepatitis सुइयाके उपलब्ध करबै छै, जाकऽ गर्भवती महिलाके ओ कहै छै सुइया लेबऽ जाइ छै, कतेक न्यूनीकरण भेलैए। ई सुधार जनकपुर धनुषा जिलाके जन स्वास्थ्यके हाकिम साहब सेहो सब जनैत होथिन, डाटा होतै, ओ बुझऽ पड़तै। पहिले तऽ पर एखन सुनवाइ नहि भऽ रहल छै। ओ तऽ पहिने कहलथिन महिला स्वयंसेवक कहला जाय, हुनका लेल हमरा कोनो बात नहि छै। नेपालमे 50,000 महिला स्वयंसेवक छै, ओ की नगरपालिकाके हटा देथुन, उनका अधिकार छै तऽ ओ हटा देतन पहिले। हम नगरपालिकेके बात कहै छी आ ओहिसँ दुगुना हम स्थापित कऽ देबै आ कहि रहल छी गाँव गाँव। एगो महिला स्वयंसेवक कते मृत्यु दर कम कर रहल छै, गर्भवती महिला होइ, शिशु बच्चा होइ। अहाँ प्राइवेटमे जाउ तऽ 5000 रुपैआ लऽ कऽ पहिले जाउ तब ओहि बच्चाके जाँच करेतै आ तब ओ कहै छै तऽ महिला स्वयंसेवक केला चाही। तऽ खैर ओ तऽ बातके बात छै, अहाँ कहलियै तऽ हम बजलियै। दोसर बात 1 मिनट, हमरा जनस्वास्थ्यके हाकिम साहबसँ बात एकटा ई करऽके छै, पूर्ण खोप आ अपूर्ण खोप। यहाँ घर दैलो कार्यक्रममे कते सब वार्डमे पूर्ण खोप लेबऽके लेल सम्पूर्ण जनमतमे अहाँ सब प्रचार प्रसार करियौ जे अपना अपना बच्चाके ओसब पूर्ण खोप लगेथिन। हमसब घर दैलो कार्यक्रम शुरू करै छी, एकदम मेहनत करै छी अपन अपन वार्डमे। आज अपना अपना वार्डमे अबै छी तऽ आइ बीच जेना सर कहलखिन हँ जे साल भरके भीतरमे BCG लागैके चाही, हमसब बुझै छी, जनतोके बुझबै छी। दादुराके सुइया साल भरके भीतरमे लागैके चाही, जे ई सुइया 18 महीनाके भीतरमे लागैके चाही। हमसब बहुत बुझबै छी, वास्तवमे नहि बुझऽवला छै। ए हमरा बौआके तऽ 4 महीना भऽ गेलै, आखिरी 5के सुइया नहि पड़लैए, आब आयले नहि छै। दीदी अहाँके साल भरके भीतरमे बौआके सुइया हमसब लगा देबै। आ कतेकके ओहनके बहुत कमके नहि लगैत होतै, जकरा 12 साल भर भऽ गेलै ओकरा दादरो नहि लागि सकै छै। ओहिमे जनतोके कमजोरी रहै छै, ओ साल लागि गेल आ तब लेलक 13 महीना भऽ गेल, नहि पढ़ि सकै छै, ओ तऽ फायदा नहि करतै। इएह आग्रह छै। नागेंद्र जी, संक्षिप्तमे पहिले एकटा सहभागीके जवाब लऽ ली जे जलेसरमे बच्चा जन्मलाके बाद कपड़ा देल जाइ छै, अंचल अस्पतालमे ई प्रावधान कैला नहि छै? राज्यके कार्यक्रम होइ छै, कोनो एके बेर राज्यमे सब जगह कोइ कार्यक्रम नहि होइ छै, कोनो जगहसँ शुरू होइ छै, धीरे धीरे ओकर विस्तार होइ छै। ये हमरो जानकारीमे है कि अन्य जगह शुरू भऽ गेलै। अब हमरा लगैए कि जनकपुरो अंचल अस्पतालमे कार्यक्रम होतै, हम एकरा एड्रेस कर रहल छी, सम्बन्धित निकायमे बात कर रहल छी कि हमरो सब यहाँ बहुत डिलीवरी केस वगैरह है। तो राज्य के दायित्व के भीतर पड़े छै और उनका कार्यक्रम अंतर्गत एक्सटेंशन प्रोग्राम है, तो एहिके लेल जे छै भविष्यमे इहो एतै से हम अपेक्षा रखै छी। हम सहभागी तरफ जा चाहै छी दोसर लाइनमे। जी नमस्कार, हमर नाम काशीकान्त झा भेल। हमर क्वेश्चन अपनेसँ छै मेसू साहबसँ कि गरीब आदमी सबके जो कोनो चाहे कोनो भी व्यक्तिके एक्सीडेंट टाइपके होइ छै या ओकरा शरीरमे ब्लडके कमी होइ छै तऽ अस्पतालमे गेल तऽ ओकरा जे है से माने ओकरा गरीब आदमीके जल्दी ब्लड उपलब्ध नहि होइ छै, कोनो भी रेड क्रॉस कतहु गेल तऽ ओकरा ब्लड जल्दी उपलब्ध नहि भेल आ कनि पहुँचवला आदमी रहल ओकरा जल्दिए ब्लड उपलब्ध भऽ जाइ छै। ई किया, ई केना खत्म हेतै एकर विकृति ई सब? इमहर महिला सब आगे के सेहो हम प्रश्न लेबै। हमर नाम भेल संजू दास, वार्ड नंबर 13 को महिला स्वयंसेविका। हम सब महिला घर सबमे हर घरमे जाके गर्भवतीके कहै छी कि घरमे प्रसूति नहि कराओ, जाओ हॉस्पिटल अंचल अस्पतालमे, तऽ ओ सब जाइ छथिन, हमरा सबके कहला पर सब जाइ छथिन ओहि हॉस्पिटलमे अंचल अस्पतालमे। लेकिन लड़का होइ छै तऽ 500 रुपैआ दै छै आ लड़की होइ छै तऽ 1000 दै छै। लेकिन ओहिके जे मेस्तर जब जे छै ओ सब जे लड़का होइ छै तऽ 1500 2000 ओकरासँ धरबा लै छै। ए अहाँके तऽ बेटा भेल, अहाँ 2000 रुपैआ नहि देबै, अहाँ नहि देबै, खुशीके बात छै, दियौ। आ ओहि होइ छै पिछड़ल वर्ग, दलित महिला, मुसहर समाजके लोक रहै छै बहुत, ओ सब कमजोर होइ छै, ओकर आर्थिक स्थिति कमजोर होइ छै, लेकिन ओकरासँ 2000 रुपैआ लऽ लै छै। लड़कियो होइ छै तऽ 500 दै छै आ 500 ओ लैए लै छै, तऽ कोन फायदा भेलै? ई हम नागेंद्र सरसँ ई क्वेश्चन करऽ चाहै छियै। धन्यवाद। दूटा प्रश्न अपने समक्ष एलै, एगो पहुँचवला सबके सेवा सुविधा जल्दी भेट जाइ छै, रगतके सवालमे एलै, दोसर अस्पतालेके कर्मचारी पैसा लऽ लै छै आ ओ खुशीके बात कहि कऽ चाहे किछु कहि कऽ। भाई जे कहलकै ओ ब्लडके सम्बन्धी हम सबके इमरजेंसी सेवामे की जे से हम कहले छी, मतलब अपना हिसाबसँ इमरजेंसीमे कार्यरत कर्मचारी सबके होइ, धनी होइ गरीब होइ, जे कहीं ने कहीं एक्सीडेंटमे पड़ि गेलै, एक्सीडेंट मोटरसाइकिल हो जाइ छै, ओकरा पास पैसो रहै छै तऽ मान लिअ अचेत अवस्थामे रहै छै, किछु नहि कर सकै छै, अकेला रहै छै, तऽ ओहन वर्गके जभिए देखै छी तऽ अहाँ सब जे है से कोइ ओकरा तऽ ओकरा साथोमे नहि है, ओकरा पैसो नहि छै, पहिले जीवन देखैके है, पैसा नहि देखैके है। अहाँ जे है से अपना अस्पतालसँ जतेक हबै से लिअ, नहि तऽ हॉस्पिटलके फार्मेसी यहाँ लिअ, हमरा सबके जानकारी दिअ, ओकरा पहिले लाइफ सेव करू, है ने, ओहिमे खेलवाड़ मत करू। ई बातके हम स्ट्रांगली कह देले छी कि कोनो घटना दुर्घटना से कोनो केस चलल है लावारिस टाइपके तऽ ओकरा जे है से ओते जीवन जोगाबैके है, जीवन बचाबैके काममे करू, पैसा बड़का चीज नहि छै, ओ मैनेज कयल जेतै। अहाँके ई नहि, एकरा हम कऽ देले छी लगभग लगभग बहुत हमरा तक एहन तऽ नहि आयल कि जे अलै तऽ ओकरा दवाइ नहि मिललै, ओहन एहन केसके, ओहन केस जे कहलियै ने जे लवारिस अबै छै जकरा किछु नहि छै, भगवान ओकरा किछु नहि देलै, तऽ हमसब तऽ जीवन बचाबैके यदि क्षमता है तऽ बचायल जाय, ओहिमे कम्प्रोमाइज करैके बाते नहि अबै छै। संवेदनशील बात है, जीवनके सवाल जोड़ल है। भाई कहलथिन एक नंबर जे है से ब्लडके, ब्लड जे है से अपनेके की होइ छै, रेड क्रॉसके अन्तर्गत अबै छै। वो हमरा संस्था से ना है कि रेड क्रॉस के, फिर भी ओहन केसमे हमसब कहै छी डॉक्टर ऑन ड्यूटी छी, कमसँ कम रिक्वेस्ट करू, रेड क्रॉस के रिक्वेस्ट करियौ कि हमसब सब सेवा फ्री देले रहल छी, ओकरा ब्लडके फोका चाही तऽ ब्लडके जैसे व्यवस्था करियौ। ओहन केसमे ओहो सब लिबरल होके करै छै, नहि करै छै से बात नहि छै। आ ओहन केकरो ओहन केस अबै छै नहि होती तऽ हमरो सबके तक इन्फॉर्मेशन आबैके चाही, एहन केस आ गेलै, इएह सुविधा है, केना मैनेज कयल जाय। सुविधा सब देबै नहि मैनेज करबै, मान लिअ जानकारी तऽ होइके पड़लै ने। आब जैसे रेड क्रॉस से कोऑर्डिनेशन करैके छै, ब्लड तऽ हमरा हॉस्पिटलमे नहि रहै छै, रेड क्रॉस है, तऽ ओकरा स्तर से नहि भेलै, डॉक्टर सबके कहली अहाँके स्तर से यदि वहाँ सम्भव नहि होइ छै तऽ हमरो जानकारी दिअ, हमहूँ ओकरा पहल करब ब्लड मैनेज करैके लेल। ताहि हिसाबसँ विभिन्न ऑर्गेनाइजेशन सब रहै छै, ओहो सहयोग करै छै। दोसर जे आयल छलै जे हाँ, ओ मैडम जे कहलथिन ने ओ बातमे जे है से देखल जाय, ओ प्रश्न जे है से ई एगो की भऽ गेलै ने, अस्पतालमे जे है से परम्परा बैठ गेलै। ई बुझाइ छै आदम जमाना से जहिया से अस्पताल भेलै तहिया से लेन देन के कारोबार देबो वाला कहै छै बेटा भेल तऽ कहलक नहियो मंगलक तऽ लऽ लिअ ने, ओ प्रोत्साहित करैत रहै छै। ओ जबकि गलत बात है, तऽ गलत चीजके सही हमर समाज ओकरा स्वीकार कऽ लेलकै। महिला उठेलथिन, बहुत नीक प्रश्न है, अनुचित है कि महिला सबके हमसब डिलीवरी होइ छै, नॉर्मल डिलीवरी होइ छै तऽ राज्य द्वारा 500 1000 रुपैआ निःशुल्क औषधि सब सेवा दै छै, पैसा लेबैके अधिकार नहि, गलत चीज है। नंबर 1, देवे वाला भी उतने दोषी है। अहाँ खुशी से कला दै छी, अहाँ चोरके बढ़ावा बढ़ाबै छी, अहाँ प्रोत्साहित करै छी, हम आइ 500 दै छी दोसर बेर तऽ 1000 रुपैआ देब, एहनो वर्गके लोग है। कते दिन जे है से हम अपना जे है से बहुत आदमीके एक बेर तऽ हम जे है से पहले ही अपनेके एगो स्टाफ रहे, वो हमरा आँखके सामने जे है से हम एहने क्रॉस करैत रही तऽ ओकरा देखली साइडमे जे है से पैसाके एना एना करैत, हमरा बुझायल की करै छै, तऽ ओ कहलकै एना एना है। ओ हमरा देखलकै तऽ अपनेके हाथ हाथी कऽ लेलकै, हम कहली पैसा लाओ, पैसा रहे ओकरा 200, तऽ 200 ओ दे देले रहे, मजू बार्गेनिंग करैत रहे 500 के। इमीडिएट हमरा मालूम भेल, पैसा फिरता करैली। ओहि टाइममे हम जे है से अपनेके अध्यक्ष रही हम हॉस्पिटलके, 70 से 72 तक हम 2 साल अध्यक्ष रहिके सेहो चलेले छी। ओहि टाइममे ओकरा हम अपने के निलंबन कर देले, इमीडिएट निलंबन कर ले रहिए, कार्रवाई वहाँ तक गेल रहे। ओहन कर्मचारी के अहाँ सब कार्रवाई करऽ के लेल रेडी छी एकदम। यदि जेना ओहि प्रश्नमे आयल छलै जे दलित समुदायसँ लोकसब अबै छथि, विपन्न वर्गसँ लोकसब अबै छथि, ओ प्रसूतिके एकटा बात मात्र भेलै, यदि अन्य उपचारके लेल हुनका सबके आर्थिक अवस्था नहि पहुँचै छै ओतेक, जँ यदि उपचार सम्भव नहि होइ छै हुनकर सबके आर्थिक क्षमताके हिसाबसँ, ओ सब अबै छथि स्वास्थ्य केन्द्र तक, अस्पताल तक, तऽ ओहन अवस्थामे ओहि विपन्न समुदायके लोकके लेल की कयल जाइ छै? अस्पताल रेफर कऽ दै छै कि ओकरा सबके किछु सेवा सुविधा चाहे सहूलियत देल जाइ छै? अपना अस्पतालके जे स्रोत साधन है हमसब भरपूर प्रयोग करै छी आ देबो करै छी, अपनेके नहि दै छी से बात नहि छै। आब हमरा यहाँ जे साधन स्रोत सुविधा नहि, ओहन केस विपन्न रहतै तैयो रेफर करैके पड़तै, धनिक वर्ग रहतै तैयो रेफर करैके पड़तै, मगर सके सब हमसब अस्पताले से प्रोवाइड करै छियै। अस्पतालमे हमरा सबके लेल वएह हम कहली सबसे बड़ा विपन्न के जे यदि अस्पतालेके उपचार खर्च जे अहाँ सबके जे रेट हेतै, जे चार्ज हेतै, ओहि भीतरमे यदि ओतबो नहि तीरऽ सकऽके अवस्था छै तऽ फेरो की कयल जाइ छै? तऽ ओकरा लेल हमसब फॉर्मेट बना लै छी। अपने देखबै कि अस्पतालके भीतर विपन्न वर्गको लागि एगो फॉर्मेट है, ओहि फॉर्मेटमे हुनकर सब चीज जे है से लिखल रहै छै। लिखलाके बाद विपन्न हमसब बहुतेके तऽ ओहनो चिन्हित अथी कऽ लै छी ने, एड्रेस डॉक्टर तऽ पता लगा लै छै ओकर अवस्था की है, ओहो अवस्थाके अनुसार यदि ओ लिख देलकै, रिकमेंडेशन कऽ देलकै अति विपन्न है, गरीब है, जनजातिके, ओकरा कुछो नहि, तऽ हमसब फ्री कऽ दै छी। छै छै व्यवस्था छै, ओ फॉर्मेट हमरा सबके साथ है। डॉक्टर साहब हमरा एकटा क्वेश्चन छै, जेना जे अपने डॉक्टर साहब कहलखिन ने जे कार्ड आइडेंटिटी कार्ड चाही, ओ लऽ कऽ हॉस्पिटलमे एतै तऽ ओकरा सुविधा मिलतै, ओ केहन कार्ड? माने एकटा जखनी नेपाल सरकार निकाललखिन हँ जे स्वास्थ्य बीमा कराबऽके, से कार्डके सम्बन्धमे की अन्य से हमरा कन्फ्यूज छी हम। जी हमसब नेपाली नागरिक छी जी, नागरिकता है ना, विपन्न वर्ग है, गरीब वर्ग है, अति गरीब है, अपांग है, जेना अपांग सबके अभी कार्ड इश्यू होइ छै है ना, तो ईजी है, अपांग के कार्ड जहाँ जेबै तऽ ओकरा सुविधा मिलै छै। ओहि वर्गके लेल ई कार्ड बनेलाके बाद की होतै, हुनका सबके लेल बहुत नीक होतै, हर जगह गवर्नमेंट डिस्काउंट कर सकै छै। हम कहलियै ट्रैवलिंगमे होतै, उनका विपन्न वर्गके है ओकरा गवर्नमेंटे लागू कऽ दे, ओकरा एतेक छूट करैके है। दवाइ खरीदै छै ओहिमे ओकरा जे है से लो कॉस्ट प्राइसके मेडिसिन, हम अस्पताले के बात कला करै छी, जे गाँवमे अभी नगरपालिका स्थानीय निकाय भऽ गेलै, पैसा तऽ काफी है ना, वही गाँवमे फार्मेसी खोल दे, वही गाँवमे लो कॉस्ट प्राइस के जे है प्राइवेट कला अथी चलते ई फार्मेसी सब। विपन्न वर्ग के लेल ओहि हॉस्पिटल में आबी के नहीं पड़ते। हम कहली ना कोनो सबैला से यदि जनकपुर अंचल अस्पताल में एगो दवाई किने के पड़ते ओकर दाम 500 तो आते जाते ओकरा 2000 खर्च है, खाना में खर्च है, रिक्शा में खर्च है, जोड़ियो ना दवाई से ज़्यादा खर्च अन्य चीज खर्च है जे लोग ओकरा जैसे होते सीरियसली नहीं ले। दीपेन जी के हम जोड़ै छी एहिमे। दीपेन जी, जेना विपन्न समुदाय के बात आबि रहल छै, गरीब जनता के बात आबि रहल छै, नेपाल सरकार के तरफ से तेहन कोनो जनस्वास्थ्य के थ्रू चाहे अन्य कोनो पॉलिसी के थ्रू नीति के थ्रू हुनका सबके लेल किछु छै तेहन सेवा सुविधा देबऽ के बातचीत कयल गेल छै? विपन्न के लेल एकटा छै के अहाँके ओहिमे आब विपन्न तऽ विपन्ने कहऽ पड़लै। ओहिमे पहिले ही बात भेल छलैए जब के विपन्न है तऽ कोनो अथी नहि छै, चिन्ह तऽ नहि छै, पहचान कोनो छै नहि, है ने। जे जेंडर आयल तऽ लगभग 5टा 6टा डेली हमसब सिफारिश कऽ पठबै छी। एकटा समिति हमरा सबके है, ओहिमे के सदस्य सचिव भऽ गेली हम, सदस्यमे डाक्टर साहब पंच छथि, जे जी बी सँ सेहो आ सी डी ओ साहेब। तऽ डेली ओकरा 4टा 5टाके हमसब डेली सिफारिश कऽ पठबै छी। ककरो 1 लाख, ककरो 1.5 लाख, ककरो 50,000 छूट ओ जे अहाँके जे संस्थामे है। हमरा सबके 8टा हॉस्पिटल छै, हँ, ओहिमे पठैली। ओहिमे अहाँके अब बीमारी पैसा अनुसार केना के है ओहि अनुसार सुविधा चाही और सबके भेटै छै, से सुविधा गवर्नमेंट देने है। अंतिम आब सहभागी सबसँ प्रश्न लेबऽ चाहै छी। उम्हर पुरुष सहभागी देखै छियनि, संक्षिप्तमे प्रश्न राखल जाय। जी, हम बलराम प्रसाद गुप्ता, जनकपुर उप महानगरपालिका एरिया से छी। जी, हमर प्रश्न ई छै कि पहिला तऽ एकटा नियम छल कि जनकपुर उप अंचल अस्पताल 100 मीटर तक कोनो प्राइवेट यूनिट नहि रहतै, ओ हमसब सुनले छलियै, ओ टाइममे नहि भेल छै। ऊपर जे पेशेंट सब जाइ छै अंचलमे, ओकरा अंचलमे इलाज नहि करतै, हमर क्लिनिकमे चलू हम अहाँके ओहि इलाज करब, उहे डॉक्टर अपन क्लिनिकमे जाते इलाज करै छै। जेना हम अपना दाँतके दियल छलियै तऽ हमर दाँत बतेलक ई अंचलमे नहि होतै, आ वही डॉक्टर प्राइवेट क्लिनिकमे गेलाके बाद हमरा इहे दाँते उहे डॉक्टर बतेलक। कैला होइ छै ना? दोसर सहभागी सेहो छनि, हुनको से प्रश्न लऽ लै छी। हम दीपेंद्र कुमार कुशवाहा, हमर घर सरलाही गोरैता वाड़ा नंबर 2 में होल न। हम नागेंद्र सर से कुछ प्रश्न पूछे चाहै छी ओपीडी संबंधी न। ओपीडी के 10:30 बजे से लेके 4-5 बजे तक टाइम ही डॉक्टर के रहे के है ना। ओहिमे डॉक्टर सब 12 बजे तक तो चेक कर दै छथि, ओहिके बाद रिपोर्ट के लेल सब चल जाइ छथि है ना। रिपोर्ट अयला के बाद है ना आधा घंटा या 45 मिनट ओहिमे मात्रे डॉक्टर सब रहै छथि किया। ओहिके बाद अपना अपना क्लिनिकमे चल जाइ छथि है ना। ओहिके बाद पेशेंट सब कोनो किछु रिपोर्टके कारण यानी कि लेट के चलते कोनो पेशेंट लेट भी आ सकै छै ने। ओहिके लेल अब अयलाके पेशेंट अयलाके बाद ओ क्लिनिकमे जाय पड़ै छै, आ क्लिनिकमे गेलाके बाद वहाँके क्लिनिकमे के स्टाफ सब कहै छै कि इहमा रिपोर्ट एहिमा पुर्जी कटाबे पड़तै से कहके किया। नमस्कार, हमर नाम भेलै रेखा कर्ण, 4 नंबर वार्डके महिला स्वास्थ्य स्वयंसेविका। 13 मतलब 12 नंबर वार्डमे आ 14 नंबरमे आ 16 नंबर स्वास्थ्य चौकी छै। 4 नंबर एहि सबमे कहाँ छै? एहि सबमे व्यवस्थित होबऽके चाही ने। हमर दीपेंद्र सर से क्वेश्चन अछि। आ एकटा बात अपनेके, हमरा सबके पहिले पिल्स चक्की भेटै छलैए, कंडम भेटै छलैए, आयरन नहि आयरनो भेटै छलैए। हमरा सबके 25 गते मात्रे आयरन चक्की उपलब्ध भेलै कि। हमरा सबके पहिले बहुते सेवा सब मतलब हमसब दै छली जनतामे, अभी नहि दै छी तऽ ओ सब की कहै छै अहाँ सब दवाइ बेच लै छी, अहाँ सबके दऽ रहल यऽ जन स्वास्थ्य दऽ रहल अहाँ सब बेच लै छी। एहिके पहिले दीपेंद्र जी तरफ आबि जाइ छी। दीपेंद्र जी, जे सेवा सुविधा सब भेटऽके छलै, दवाइ बीरो सब बाँटऽके छलै, ओ सब एखन बन्द भऽ रहल छै आ स्वास्थ्य चौकी सब हरेक जगह नहि छै, ई समस्या कैला छै? सबसँ पहिले स्वास्थ्य चौकीके लेल जे अहाँके परिपत्र ऊपरसँ केन्द्र माँगि देने, हमसब दऽ देने छी। जहाँ जहाँ प्रत्येक वाड़ामे आब स्वास्थ्य चौकी रहतै, जाहिठाम छै छै, जे नहि रहतै ओहो स्वास्थ्य चौकी बहुत जल्दी बनतै। हमसब ओहिठामसँ लिस्ट लिखके पठा देने छी केन्द्रमे। स्वयंसेविका हेल्थ पोस्टके बात हुनका कहि देलियनि। तब दवाइके लेल बात भेलै। दवाइ अहाँके टोटल दवाइ नगरपालिकामे चलि गेलै। शुरूमे कहलहुँ जे बजट सब नगरपालिकामे गेल है। अखनो हमरा सबके पुरनका जे दवाइ जे है ओ अहाँके प्रत्येक स्वास्थ्य संस्थाके दऽ रहल छी, हमसब बाँटि रहल छियै। हँ, प्रत्येक पैसा तऽ अहाँके नगरपालिकेमे है, ओ नगरपालिके अहाँके देत। टोटल नगरपालिका जन स्वास्थ्यमे किछु छैहे नहि। ओ तऽ जेहो पुरनका जे हम दऽ रहल छियै तऽ ओ तऽ धन्यवाद हम जन स्वास्थ्यके दऽ रहल छियै। जे हमरा पासमे जे पुरनका स्टॉक छै ओहिसँ हम सब तरफ सप्लाई कऽ रहल छी। अहाँ तरफ प्रश्न आयल रहै। मुख्यतः इएह आशय छै जे अस्पतालमे कार्यरत चिकित्सक अपना क्लिनिकमे बजा कऽ सेवा दै छै। उदाहरण सहभागी अपने छथि, ओ कहलथि जे हमर दाँतके इलाज ओ क्लिनिकमे केलथि है। ई कैला भऽ रहल छै? अहाँ सब बहुत दिनसँ सुनऽमे अबै छै, कार्रवाई किया नहि होइ छै? कि देखल अब ई प्रश्नके जे ओ कहलन ने, उनका पहिले तऽ अपने जे छै वही दिन जे दिन इनका साथ समस्या भेलै वही दिन हमरा से पहुँचैके चाही कि हमरा साथ एना कहलक, कोन डॉक्टर साहब कहलक से। तऽ नंबर जे है से पहिले तऽ वहाँ की भेलै नहि भेलै तकरा बारेमे विस्तृत हमरा तऽ वही नहि जे है से इन्फॉर्मेशन आबैके चाही, ओते कोनो एक्शन होइतै डॉक्टरके हम सामने कॉल कऽ के कहती एना भेलै कैला प्रश्न। दोसर बात जे है से डॉक्टर सबके जे है से टाइम टेबुल है, 12 से 1 बजे जे है से लंच आवर रहै छै, 9:30 बजे से डॉक्टर सब जे है से 12 बजे बैठे छै, 12 बजे तक ओपीडी टिकट कटै छै। ओपीडी टिकट कट गेलाके बाद जे है से 12:30 बजे आयल डॉक्टर सब जे है से रिपोर्टिंग करै छै, अपनेके 1 बजे से 2 बजे रिपोर्टिंग टाइम रहै छै। एहिके बाद जे है से दोसर सर्विस सेवा शुरू होइ छै एक्सटेंडेड हेल्थ EHS सेवा, एक्सटेंडेड हेल्थ सर्विस, जकरा शॉर्टमे कहबै तऽ पेइंग क्लिनिक टाइपके है। तऽ ओहिमे जे है से कोनो सब आदमी अबै छै से बात नहि है, जिनका इंटरेस्ट अस्पतालमे आ गेलथिन है ना, हमरा फलाना डॉक्टर से देखाबैके है तऽ पुर्जा कटाके देखाबै छथिन, जिनका इच्छा नहि भेल तऽ कल होके OPD के समयमे अबै छथिन। आब कते कम्प्लेन तऽ करैके पड़तै, कम्प्लेन आब उनका जे है से कम्प्लेन केगो होइ छै, एगो रियल कम्प्लेन होइ छै, एगो वर्चुअल कम्प्लेन होइ छै, एगो कम्प्लेनके लेल कम्प्लेन आ एगो जे है से ब्लेम के भीतर गेम। पर नहीं भेटलियै तऽ फेरो की कयल जेतै? समयमे हम नहि रहबै ऑफिसमे तऽ सवाले नहि अबै छै जे से ओहन है ने। प्रशासनिक निकाय हम चलेली, प्रशासन है ने, प्रशासनिक निकाय ओहिके लेल हम यहाँ चलेली तऽ एकर मतलब प्रशासनमे बन्द भऽ गेल से बात नहि छै। टाइम से खुलै छै, टाइम से बन्द होइ छै। हमरा मतलब गुनासो अबै छै, ओकरा हम सब एड्रेस करबै, वहाँ तक पहुँचैके पड़लै आ केना पहुँचब से तऽ कोनो बहुत दूर नहि छै। अनिता जी, अन्तिममे ई बुझऽ चाहब जे अहाँ सब जमीनी तौर पर काज करै छियै, विपन्न समुदाय, गरीब जनता चाहे अन्य महिला सबके अस्पताल तक पहुँची, स्वास्थ्य केंद्र तक पहुँची, ओहिके लेल अहाँ सब केना कऽ कऽ काज करबै, अहाँके प्रतिबद्धता बुझऽ चाहै छी? हम डॉक्टर साहबसँ ई आग्रह करबै, नागेन्द्र डॉक्टर साहबसँ, जे जाहि गावीसँ होइ या नगरके होइ, हमसब जकरा रेफर कऽ दियै ओकरा बढ़िआँसँ सेवा सुविधा भेटऽके चाही। ई नहि जे ओ गेलै तऽ ओकरा अवहेलना करबै, एहिके सुधार करैत तऽ फेर अहाँके हॉस्पिटलमे कथी लए कहतै जे हम जा 50,000 रुपैआ खर्चा करब प्राइवेट क्लिनिकमे, हम सरकारी हॉस्पिटलमे कथी लए जायब। सब स्वास्थ्य आ शिक्षा सबसँ महत्वपूर्ण है मनुष्यके, तऽ ताहि दुआरे एहिपर सुधार करथिन, हमर आग्रह अनुरोध छै। आ स्थानीय तह जे जीत गेलैए आब हुनके पर सब छोड़ि देबै सबगोटा, तऽ देखैत रहू खेला, जनता तऽ मरतै बीचमे। आब नगरपालिके जनतै, ताहिमे नगरपालिकाके प्रमुख जीके केला नहि बजेलियै? ओ सुनितथिन ने अखनी बात, पछाड़ी मरलासँ तऽ कोनो फायदा नहि। ओ सुनितथिन तऽ कनि बढ़िआँ छलै जे पूर्ण खोप अब चलऽके चाही सम्पूर्ण विभिन्न वर्गमे, जनतामे, सम्पूर्ण वार्डमे, गावी सबमे। तऽ हम इहे आग्रह है जे हमसब जकरा लऽ कऽ जाइ, जखनी जाइ, कोइ ठेकान नहि रहै छै कखनी की भेल नहि भेल, हमरा सबके रातियो बिराति हॉस्पिटलमे दौड़ऽ पड़ै छै। जाहि साथीके जाय पड़ै, जाहि वार्डसँ, ओ निगरानी कऽ कऽ इलाज करबथिन, बढ़िआँसँ ध्यान देथिन, सफाइ सफा सुथर रहैके चाही। एहिमे स्थानीय निकायके से अपन अहाँ सब पहल करियौ तऽ फेर हॉस्पिटलमे देखियौ, कथी लए कहतै जे प्राइवेटमे जायब, इएह आग्रह है। स्थानीय तहमे आब आबि गेल छै, स्थानीय निकायके कोन हिसाबसँ काज करऽके चाही, साथमे अहाँ सबके समन्वय केना कऽ कऽ रहतै जाहिसँ आम जनता, विपन्न वर्ग स्वास्थ्य केंद्र तक पहुँचे आ सेवा सुविधा बढ़िआँ जकाँ लै? जते दायित्व एकटा साधारण जनताके है, महिला स्वयंसेविकाके, ओते दायित्व हमरो है जनरलके। स्वास्थ्यमे वास्तवमे बुझै छै तऽ स्वास्थ्यके मेरुदंड महिला स्वयंसेविका है। स्वास्थ्यके मेरुदंड निःशुल्क अपना घर से खा पी के 5 पैसा नहि लऽ कऽ 24 घंटा खटै छै। ओकरा लेल हम नगरपालिकाके एहिसँ पहिलौरी एक बेर कहने, केंद्रोमे एकटा प्रोग्राम बनाके हम रही रखने, हँ, जे किछु सुविधा भेटक चाही, जे भेटैके सुविधा भेटक चाही, है ना। और सब आदमी मिलके क्लास सेवा, अपने हम सेवा करै छी, अपने गाँव घरमे सेवा, अपने घरके सेवा करै छी। हाँ, एकटा हमर अनुरोध है सब आदमी मिलके जते बढ़ाउ, उत्साहजनक हाँ सेवा करू, काम करू, एहिके लेल हम धन्यवाद देना चाहै छी। अहाँ अपन जे दायित्व अइ अहाँके मेसुके हिसाबसँ केना कऽ कऽ प्रतिबद्धता जनबै छी आइ जनमंचके मार्फतसँ जे अहाँ तक आबऽवला चाहे अस्पतालमे आबऽवला विपन्न वर्गके कोन हिसाबसँ अहाँ सब रेख देख करबै आ हुनकर सबके सेवा सुविधा केना कऽ कऽ ओहि पहुँचमे बढ़ायल जेतै? अब मेडिकल सुपरिटेंडेंट के हिसाब से जे हमर दायित्व है वो जिम्मे दायित्व हम पूरा ईमानदारी के साथ हम वहन करै छी, करैत रहबै, और ये हमर जे है से प्रतिबद्धता है। दोसरमे जे सेवाग्राही सब अबै छथिन उनको भी जे हम सेवा लेवे जा रहल छी, की सेवा लेवे रहल छी, जाहिमे हुनका सबके हमसब देखै छी सबसे बड़ा जे है से जनचेतना के कमी छै, कहाँ जायब कोन सेवा लेब कखनती मिलै छै ताहूके बारेमे ज्ञान नहि रहै छै, तो उ अज्ञानता जे से हटाबैके पड़तै। सेवाग्राही भी सचेत होइके पड़तै और उनको भी वफादारी और ईमानदारी के साथ पेश आबैके पड़तै। जाइ छथिन बाजैके तरीका डॉक्टर ही डॉक्टर से कई ढंग से बिहेव कयल जाय, नर्सिंग स्टाफ ओकरा केना बिहेव कयल जाय, तो उहो सब उनको दोनों तरफ से सुधार के प्रक्रिया निरंतर यदि जारी रहतै तऽ होतै। दूटा हम बात कहै चाही, जहाँ विपन्न वर्ग के जे से एड्रेस करैके नेशनल जैसे ओकरा सब आइडेंटिटी कार्ड चाहबे करी। दोसर में जे अभी सामाजिक सेवा सुरक्षा इकाई निकलली है एकरा बहुत जरूरी प्रभावकारी ढंग से संचालन करेके। जब तक एकरा अपने प्रभावकारी ढंग से नहीं ले जबै तो हमरा लगे कि सामाजिक सुरक्षा सेवा जे है से ओतेक कारगर नहीं होते। जैसे विपन्न वर्ग है जरा खाए के लिए 2 पैसा ना है ओकरा कहबी 2,500 से 2,500 रुपया में अहाँ बीमा करू, केना करतै से कहू? ओकरा बीमा वही ने कऽ देलक ना, राज्य ओकरा 2,500 नहीं दे के 50,000 के बीमा करू, हम तो ई चाहै छी राज्य के तरफ से निःशुल्क जे निःशुल्क बीमा होके चाही। यदि कलकै तो उनका सबके 2,500 के बदला की होते 50,000 रुपया, 2,500 गवर्नमेंट लगाओ 50,000 अन्य सुविधा मिलते, तो जरा पास 2,500 नहीं हो कहाँ से बीमा करते? तो बीमा यदि इफेक्टिव करे के विपन्न वर्ग के लेल तो वो कार्यक्रम लगना जरूरी है। और भी जे से अपने के कहली ना लोग जे से आजकल देखबै आब केकरा कहबै धनी केकरा कहबै गरीब, अभी तो एहन अवस्था भऽ गेलै जे धनी रहली से गरीब हो गेलै, जे गरीब रहली से धनी भऽ गेलै। अरब कतर में जाइ छै ओकरा पैसा के देखबै यहाँ बौछार करे तऽ बुझायत सबसे बड़ा राजा ही है। पान पराठ गुटखा चुरोट बीड़ी रक्सी शराब तऽ यहाँ जे हमरा अहाँके कल्चर में नहीं छलै से शुरू भऽ गेलै। बेस, तऽ आइके जनमंच के बहस हम एतै समाप्त करै छी। कार्यक्रम में तीनू गोटे अतिथि जनकपुर अंचल अस्पताल के medical superintendent doctor Nagendra Yadav ji, महिला स्वयंसेविका अनिता श्रीवास्तव जी तथा धनुषा जिला स्वास्थ्य कार्यालय के निमित्त प्रमुख दीपेंद्र कुमार राय जी के संगे सब गोटे सहभागी के धन्यवाद दै छी। अहाँ सब कार्यक्रम के बारे में हमरा सबके राय सलाह सुझाव सेहो पठा सकै छी। ओहिके लेल हमर सबके संपर्क नंबर रहल अछि 041 530 603, ईमेल एड्रेस janmanch.apantv@gmail.com। हमसब फेरसँ अगिला सप्ताह या समय या उपस्थित हेबे करब। ता धरिके लेल नमस्कार।